नमस्कार दर्शक पीन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भऽ चुकल छी A P Shah music channel पर। और जँ हमरा सबके चैनलके वीडियो नीक लगैए तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और वीडियो देखलाके बाद लाइक सेहो कऽ दियौ, शेयर सेहो कऽ दियौ और बेल आइकनके सेहो दबा दियौ और कमेंट सेहो करू। और प्लीज दर्शक सब, अहाँ सब कमेंट बॉक्समे अपन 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 मनपसन्द स्क्रिप्ट लिखू, जे खास कऽ कऽ हम बहुत सारा वीडियोमे कहैत रहै छी कि कमेंट लिखू और कमेंटमे स्टोरी सेहो पठाउ। और जाइत जाइतमे अपने सबके समक्ष हम ई वीडियो छोड़िके जा रहल छी, देखी। नमः शिवाय, नमः शिवाय। हे महादेव, हमरा घरमे कतहुके माछ मछलीके गन्ध नहि आबै, महक नहि आबै, करैजा उनटल जाइ है। हे महादेव, गोर लगै छियौ। हे महादेव, गोर लगै छियौ। हमरा घरमे मांस माछके गन्ध नहि आबै। हे भगवान, हटा दऽ, कतहुसँ नहि आबै। गोर लगै छियै हे माय गे। महादेव। आँय? भोरमे तऽ तू पूजा केनही छलियै, तऽ ई बेरियो दुपहरमे केना करै छियै? रे बौआ, हँ। हमरा बुझाइया आस पड़ोस में आदमी सब, टोला पड़ोसा के लोग सब बुझा मांस माछ बनेने है। तो ओइसे कथी बनेने? से गंध से अपना घर में गंध है, बुझाइ है सौंसे घर द्वार महकै है, बुझले? हँ, से तऽ महकै। से हम उहेला भगवान के पूजा करै छी, हमरा घर में से गंध हटा देतै। तीन पीढ़ी में अपना सबके बाबा दादा बाप कोई नहीं मांस मछली खाइ छलो बौआ रे। आ एतऽ के टोला मोहल्ला के लोग सब केहन है, भरै छियाल है आत्मा, हरदम मांस माछ खाइ है तऽ हमरा घर में महक घुसि जाइ अब, बुझले? ताहि दुआरे हम पूजा पहिले करै कर छी। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे भगवान, गोर लगै छियौ। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हे भगवान, कथी करू हम? ई सौंसे शुद्धिकरण कऽ देलियै तैयो महकै है सौंसे गदिया गदिया। गोर लगै छियै हे महादेव। कथी करू नहि करू, ई जे बुढ़िया मौगी जे है, बाप रे बाप, जे अपना ना खाइ माछ मांस माछ तऽ ई सबके गर्दनमे कंठी बान्हि देने है। कथी करू नहि करू, 2 बरस भेल जाइ हमरा मांस माछ नहि खैला, आ मोन तऽ करे कखनी खा लू। हे भगवान, कथी करू नहि करू, हम कथी करियै जे एकरा हम जे मांस मछली घरमे बनबऽ देतै से नहि जानि। हँ, तब कहै हे जाहि जगह पर नहि निकलै है छाली, ओहिसँ जनकपुर वाली घीए निकाली। आब देखू, एकरा बुझाइ आस पड़ोस में अगर कोई माछ मांस बना ले तो एकरा नाक में ढुक जाए है गंध, लेकिन एकरा नहीं पता है एकरा गंध से एते एलर्जी है ना। एहन दिमाग लगबै जे घर नहीं हम बनबै मांस मछली, आ हमरो खाइ देतै आ ई अपनो खतै। खाली आबऽ दै छी खाली एकरा, तब एकरा देखबै छियै। हँ भाइ, अबै जाइ छी हम घरमे, पक्का अयबे करती ओ। कथी भेल जनकपुर वाली के? ये my के my फूफा, ये my छै गे। ए, कथी भेल? ये देखी ना जनकपुर वाली के कथी भेल। गे my, गे my, हट रे। देखी ना गे, कथी कथी भेल? भऽ गेलै एकरा? फूफा। गे, कोनो देवी देवता तऽ नहि चलि एलै? गे my, गे my. देखी ना कथी भेल, केना करिए, कहाँ ना करी गे, छलिए। हमरा तऽ डर लगै है। हे, तू के छा? हे हे, तू के छा? हे, हम काली माता बजै छियौ। काली माता? गदैया गदैया। ये my हे के काली गोसाई मैया। खेलाइ, ये my हाँ? ये गोसाई खेलाइ लगले। हाँ रे, हे काली मैया, गोर लगै छियौ। हमरा से कोनो भूल चूक भेल हो? हे, काली के वचन कहियो नहीं जायो खाली। हे, तू सब बहुत बड़का भूल कर चुकल छै। गदैया। तो कथी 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 कलियो, कहाँ की कलियो हम सब? हे हे, तू सब बहुत बड़का भूल कैले हे, याद कर। हे मैया, कहाँ ना तू कोन भूल केलिए, हमरा तऽ नहीं याद हवा। हम तऽ घर के आते निमन से पूजा पाठ हे, करै हम छी। बघेसरी बजै छियौ। गदैया गे, कोन मघेसरी? हे, बघेसरी बजै छियौ। बघेसरी? हाँ। गदैया, बघेसरी केकरा कहै रहो? ई तो हम क्या नहीं गेली माई के। गे, तऽ महारानी जी के हे। बघेसरी कहै है। हम दुर्गा के सवारी छियौ, बघेसरी। गदैया, अब कहाँ ना तऽ कथी कहै छै, हमरा से कोनो भूल चूक भेल हो? हे, तू हमर इच्छा नहीं पूरा करबे तऽ हे, हम जनकपुर वाली के लऽ कऽ चलि जेबौ। हे, जनकपुर वाली के हम खा लेबौ। हे, हम बघेसरी बजै छियौ, बोले जय गंगा। जय गंगा। गदैया गदैया रे बौआ रे, तू चुप नहीं बाज। बाप रे, हमर डर से मन खराब हो गेल। करबे पता हौ? वाह, पता हौ? नहीं नहीं नहीं। हे, जब तक तू हमर इच्छा नहीं पूरा करबे हे तब तक ये माय कहे न कथी कथी एहने कथी पूरा खोखी कर बता। त कथी तू लेबा से कहबा तब न। हे हमर सेवा के हे काम करते करते हे देह बड़ कमजोर भ गेल। हाँ। हे ओकरा हे नित दिन हे आधा किलो सुबह में हे आधा किलो शाम में। हाँ। हे ओकरा खसी के मांस खियाल करही। बाप रे बाप, खसी के मांस? हाँ। गधिया गधिया। हे गैस बीच बीच में पछड़ा में बने हे, नमक कर सुन। थर थर करे हम। ऐ सुन। मैया। हाँ। मैया, दूध बोल। दही, दूध दही घी कहा ना। हे हम जनकपुर वाली के हे खा लेबो। हे रे बाप। हम बघेसरी के ये माय सवारी के रहै जल्दी छियौ। करे न कथी कहै छियै। नहीं नहीं मैया, हाँ। हे हमरा डर हमरा लगैया। बाप के छियौ। रे, चुप हे धर्म की जय। हे बोल। हे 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 हम बघेसरी के सवारी बोल। ए सुनो ना बा मैया। हम्म। हाँ है तू जा कबा से करब हम, तू जा पक्का। कबा से पक्का करब। हे सुन। हाँ। हे हफ्ता में हे 5 दिन मैं के हे माछ मछली हे अंडा हे ई सब बनतो। हे बरवा की 2 दिन हे तू सब हे अपना मनपसंद खाना खाई है। गधिया गधिया होते अब जे कबा से करे पड़ते। माफ कर दा मैया, हमरा बेटो के माफ कर दा, हमरो माफ कर दा। अब अपन हे। घर में चल जा, छोड़ दा जरा। माफी तक नहीं मिलतो जखनी तू मांस खाई के तू सब के शुरू करबी। सब कोई? हाँ। बाप रे। तोरा हम कहै छलियौ ने, देखी तऽ कथी से कथी भऽ गेलै। हे। कहिया से कहै छौ ओते पूजा पाठ नहि कर। हमरा पुतहु के बचावे के लागे हमरा खाय पड़ते तऽ हमहूँ खेबै। तोरा कहिया से कहै हम छलियौ। गोर लगै छै माता, अपन भावर समेटला। तऽ तू पूजे पाठ करै छलै दिन आ देखी तऽ भगवानो कही खाय। हम गोर लगै छै। हे तू सब खेबी कि नहीं? हाँ हाँ हाँ। और तू कहबो खाइ तऽ ना। हँ हे कहबी। सुन। हाँ। तोरा सबके खाय के मन नहीं होता हाँ। त नहीं खइहे, मुदा जनकपुर वाली के 1 किलो मांस रेगुलर उठौना लगा दही। हम दूध के हे। उठौना जी का उठा दे मांगे। सुन। लगा दे। हे हमर भगत हे जनकपुर वाली बड कमजोर भ गेल। होते होते मैया अपन भावर समटा हम सब हम दिन जइया। 1 किलो कथी, हम 1.25 किलो के उठौना लगा देबै। हे। 1.25 किलो के। तब त और तोरा घर के उन्नति प्रगति होतो। हाँ हाँ हाँ। मैया गोर लगै छै, भावर समेटला अपन। जाइ छियौ। अच्छा। पक्का? पक्का। जइयौ। जा ना। सुन न। गधिया बाबा। हे सुन। बा। हे आइ 5 किलो लऽ लिअ खस्सी के मांस। हम सब 5 किलो लऽ लेबै। अच्छा ठीक है, हम जइयौ। जा बाबा। ले जाइ छियौ। मैया जा। पाट बैठे छियौ। बैठ रह बैठ रह। रे बेटा चलि गेलै रे। जनकपुर वाली, जनकपुर वाली। आँय? कथी भेलो बेटा? ठीक छ? आँय, ठीक छ? जा माये। आँय? कथी भेल छलै हमरा? नहि कुछो, कुछो नहि भेल छलै, कुछो नहि भेल छलै। एना केना केने छ? कुछो नहि भेल छलै हमर बेटी। तऽ केस फहरा एली हमर। आ नहि तऽ ठीक भऽ जेतै। अच्छा ज्यादा कुछो भेल रहै नहि, कुछो भेलियै। एना हम सुति रहल छलियै। हँ सुता गेल छल घर अइली, हम सब तऽ सुतल छलियै। भनसो नहि कैलियै, जाइ छी कऽ लिअ, लागे साँझ भऽ गेलै। मनसा। कहलियै कथी के आलू सोयाबीन के तरकारी कऽ लू? नहीं नहीं, आलू सोयाबीन के तरकारी नहीं करा। कथी के? रे बौआ। हाँ माय। जो जो बाजार चौक पर जो आ 1.25 किलो मांस लऽ लिहे। खसी के मसला? हाँ, खसी के मांस लऽ के है। बाप रे बाप, जा। हे हे हम फेर चलि एलियौ। माय के भाई। ये माय के कथी आब भेलै? कथी भेलै बताउ बाबू। हे 5 किलो से हे आब 6 किलो भऽ गेलौ। गिरिया गिरिया। पहिले तोरा कहै छु जते कहै तते आनि दै न, बढ़ले जाइए। रे बौआ रे, जौन एकटा खसिया उठा कर लऽ आ। हम जाइ छी खसिए लऽ। जो जो तू जो। हे मैया गोर लगै छै, बाबर समेट ला, पठा देलियै हम एकटा खसिया लाबै ला पठा देलियै। बाप रे बाप। माये। आँय? जा फेर कथी भऽ गेलै ये? नहि कुछो। हमरा ढील तक छलियै। हाँ हाँ, ढेल तक छलियै। अच्छा अच्छा। नहि कुछो भेला है। कहलियै यऽ आँय? अहाँके बेटा चलि गेल? हाँ। माये। आँय? आलू सोयाबीन के तरकारी कहलियै। ये खसी लाबऽ गेलैया। खसी के लेबै? माउस माउस। आ हे सुन ना। मांस खाबै? हाँ। ये माय ये माय, ये केहन बात कहै छी माँ ये? हे। ये हम नहीं खेबै मांस। ये? आ ये अपना 3 पुस्ता में कोई नहीं खेने माछ मांस, तऽ अपना सब केना खेबै माछ मांस? नहीं नहीं, खा लिया खा लिया, या हमहूँ खबिया आ तोहर बाबुओ खातौ। गे माय, अहाँ केना खबै? हाँ, सब कोई खतै सब। माय, हम सपना देखै छी कि सब- बिठुआ कटियो तऽ कनि। ये माय के माय, ये बड़ी दुखाइए। यहाँ खबै हाँ हाँ सब कोई खाते। अच्छा हाँ, चल। तऽ हमहूँ खबै की? हाँ, चल। अहाँ जाउ, हम अबै छी। हाँ, जाउ। हे भगवान, बढ़िआँ से ले। हेतै। हम जाइ छी। हेतै, जाउ। बुढ़िया सब। बाप रे बाप, जे आदमी आस पड़ोस में जे मांस होइ छलैया तऽ गंध से जेकरा घर के शुद्धिकरण करने फिरी छलैया, ओ आदमी एहन दिमाग लगेलिए कि कहिए हम जाइ छी खसिए लाबऽ ला आ ताहिमे से कहिए हमहूँ खबै। वाह वाह! तब कहै छै, जहिया से न निकले छाली, ओहिया से जनकपुर वाली घी निकाली। जाइ तऽ जतरा बनले है। बाप रे बाप, आइ तऽ खसिए अतै। आ हे, अहूँ सबके निमंत्रण दै छियै, आउ और खाउ खसी आ लागत जनकपुर वाली के कॉमेडी देख के हंसी।